बड़ी नीक देवर साबुन लए के एबै ई टांग एना करू ने भौजी। हाँ हाँ हाँ, बाप रे, मुँह तऽ बाबै छियै ढकिए जकाँ भौजी ये। बहु नहि ने छियौ, बहु तऽ हमर छियै। छोड़ू ने। ए रहू ने। आब तऽ भैया तऽ परमिशन दैए देलकै, आब भौजी थोड़ी ने रहलियै, आब भौजी से तऽ आब भए गेलियै मौगी। देवर छै ने हमर, बड़ी नीक देवर छै। ओकरे खातिर हम टिकल छी, एहि दुआरे नहि तऽ हम भागि जेतै। देवर जी, ओ देवर जी, सुनू ने देवर जी, कतऽ गेलै? हाँ, कथी कहलियै भौजी? कहलू जे साबुन लऽ कऽ आयल। साबुन लए के एबै? अच्छा रहू, हम देखै छी। हाँ लिअ भौजी, साबुन लिअ, धोइ देब। बाप रे बाप, हम एतेक अहाँके मानै छी भौजी ने, बाप रे बाप, साबुन लगा दै छी भौजी हम, बुझलियै? अहाँ लए देखियौ कते बढ़िआँ साबुन लाबलियै हम। हाँ, ई टांग एना करू ने भौजी। हाँ हाँ हाँ, पानि छै ने ठंडा भौजी? कतेक पानि ठंडा छै? ठंडा छै। नहायमे कते नीक लगै छै भौजी। देखियौ तऽ पानि छै ठंडा। माँजि धोइ के नहा दै छी भौजी। देखियौ तऽ कतेक हम अथी करै छी अहाँके। बौआ, अहाँ कते हमरा मानै छी? जान से बेसी मानै छी अहाँके। अहें मुख देखना बैठना चाही। नहि भागत देब भौजी, अहाँ कथी टेंशन लै छी, हम छी अहाँके। हमर प्यारा देवर। गो बाप गो, कतेक नीक छै हमर भौजी, बाप रे बाप, हमरा तऽ बाप रे बड मन खुशी छै भौजी। अहाँ ले एकटा चीज नेने आयल छी भौजी, बहुत बढ़िया चीज नेने आयल छी। फटाफट न हो आ चलू ने, हम देखायब अहाँके। कोन चीज? अहीठाम कहि देब, चलू ने घरमे हम देखायब अहाँके। लिए चलू। अच्छा लिअ, हमहूँ हाथ धोइ लै छी। यौ चलू भौजी, हम देखा अहाँके एकटा चीज देखाबै छी। चलू अहाँ एतऽ बैठू भौजी, हम घरसँ नेने आबै छी एकटा चीज जे हम कहलहुँ, ओ नेने आबै छी। भौजी, आब हम लए कऽ चलि एलहुँ यऽ। कोन चीज छी देवर? हमरा कोरामे बैठू ने तऽ हम देखाबै छी। एहिमे कोन का बड़ा बात? तऽ आइयो बैठ ने जाउ भौजी, एक बेर बैठू ने भौजी। अहाँ ल हम देखियौ भौजी, कतेक नीक नीक चीज लाबने छियै अहाँके, अपना हाथसँ हम खियाबै छी। देखियौ के। देवर जी, अहाँ तऽ बड़ मानै छी हमरा। एह बाप रे, भौजी के नहि मानबै तऽ ककरा मानबै? देखियौ एतेक नीक जकरा भौजी रहतै तकर तकरा से देवर नहि मानतै? बाप रे बाप। ये भौजी, चट चट खाउ तऽ अहाँ मुँह बाबू तऽ, बाप रे, मुँह तऽ बाबै छियै ढकिए जकाँ भौजी। ये भौजी, एकटा हमहूँ खा के देखै छियै। बड्ड नीक लगै छै भौजी। जहने अंगूर छै भौजी, तेहने अहूँ छियै, गालो या ओहने भौजी। बाप रे बाप, लिअ टपा टप मारू ने भौजी। देवर जी, अहाँ जे एतेक हमर गालमे भेलै छी, अहाँके इरादा की है? हमर इरादा की छै भौजी? एतेक प्यार करै छी से अहाँ नहि बुझै छियै? कतोसँ हम बाजारसँ अहाँ खातिर अंगूर लाबि कऽ राखने रहियै। भौजी, एकटा बात कहब? की? एकटा गाना गाबि कऽ सुनाबै छी अहाँके। सुनाउ ने। मुँह खोल न भौजी, मुँह में में डाल दे, मुँह खोल न भौजी, मुँह में में डाल दे। हमरा कोना मजा आबैया ने भौजी? हाँ। हमरो खूब मजा आबै छै भौजी। आरो रे साला, रे रे, शरम एको रति नहीं छो रे, हैं? अंगूर खाइ छै भैया। नंगूर के हाथ में अंगूर पड़ लगल छौ, धप धप देना चलि जाइ छै। रे हम तऽ कहै छियौ, क्या ले दुनू गोड़ा, रे दुनू गोड़ा कहिए ले, झंझटो हमरो हटि जेतै। कते नुका चोरी, कते नुका चोरी रहबी। घरवाली हमर पजियाना रही छी तू, यो कोनो तरीका छियै रे? तऽ खुले खुली किया न ले? गो भैया, भौजी छियै तऽ नहि पचिएबै? हे रे, भौजी छियौ। हाँ। बहु नहि ने छियौ, बहु तऽ हमर छियै। एकरो कहि कऽ हारि गेलियै, साड़ी पीन, साड़ी पीन, हिपी कट वाली, शहर बाजार एकदम। ए, शहर बाजार छियै ई? घरवाली चौहा करै छी। हे गो, घरवाली नहि छै, आब भए जेबै भैया गो। कथी लए हमर माथा चाटै छी तो? हाँ। हम तोरा नीक बात कहै छी, दुनू गोरा कहिए लेबो, नहि तऽ भागि जो टोलसँ। भागि भागबी कथी लए? क्या ले यही ना रह, हम आँखि मुन्नर रहबै, हमरो तऽ टेंशन नहि रहत ने। हमरा घरवाली साथमे एना एना दुनूटा खिचार कते करबै हम? नहि करबै, हमरो आरके अपनेमे विचार करै छियै। भौजी, भैयो परमिशन दैए देलकै, आब अपनो आरके कोनो टेंशन नहि छै लैके, बुझलियै? अपनो इएह दुनूटा तऽ हमरा बैल गोबना बना देने छी। हे गो, हमरा भौजी से बात करो ने, तऽ कथी लए हमर दिमाग चाटै छी तू गो? साला लोग ये सात घर छोड़ के डकैती कर दे रे। कोनो हम ना नापुंसक छियै, छका छियै रे? हाँ? तू तऽ भैया हमरा ना मर्द दिमागे छियै रे। चाटैत रहै छी हद घड़ी। क्या हमरा रे, तोरा दिगर दुनिया में बैठ जो क्या? भैया परमिशन दए देलकै, चलू अपनो आरके बियाह कए लै छियै। हे गो, तू तऽ सही मे छेबे करल छी। शहर के लड़की एतेक बढ़िया, देखी तऽ केहन गोर छै। हैं, आ तकरा पर मन नहि तोरा भाबै छौ। हम नहि रहतू तऽ भागि गेल रहतू। ई तऽ हम अपना घर के मामला अपने मे समेट लेलहुँ। घर के सामान घरे में रखना छै। तब की केने छियै? तब कहबी में छै ने, एकटा गीत में नहि गाबै छै, अरे दुनिया आगे निकल गया, तू कितने देखियौ भैया, पीछे रह गया, हमने छू लिया अंबर, तू पीपल के नीचे रह गया। आब तऽ भैया तऽ परमिशन दैए देलकै, आब भौजी थोड़ी ने रहलियै। आब भौजी से तऽ आब भए गेलियै मौगी। चलू ने, अपनो आरके अगाड़ी कार्यक्रम चलऽ ने दियौ। छोड़ू ने हमरा। आब नहि छोड़बै भौजी, रहू ने भौजी, आब छोड़ी। अखनी तऽ पूरे मजा आबि रहल छै। छोड़ू ने। ए, रहू ने।